जी नहाई देबौ रे बौआ। अच्छा। आइ छै कार्तिक पूर्णिमा। ओए ओए। कमला जी नहाई देबौ रे बौआ, आइ छै कार्तिक पूर्णिमा। भीड़ लगल होतै घाट पर रे बौआ, ओहो। लागल होतै बड़का मेला। ये गे मैं कता भीड़ लागल है गे? भीड़ लगल होतै घाट पर रे बौआ, लागल होतै बड़का मेला। है गे उंगरी में छोली है गे मैया, छोली है नहीं तू अकेला गे मैया। है गे उंगरी में छोली है गे मैया, छोली है नहीं तू अकेला। अभी ले लागल है तई घाटा पाल, लागल है तई बलका मेला गे मैया। भीली लागल है तई घाटा पाल, लागल है तई बलका मेला। आगे हाँ। मेला में हमला टिक टिक गोला वाला गाली कली दिया। हाँ रे बौआ, हाँ। पहले कमला जी में स्नान कर के तीनू मियाँ बेटा, हाँ। आ तकर बाद मेला घूमब ना, तब तोरा झिल्ली मुरही कचरी बड़ी टमटम चश्मा उश्मा सबटा खरीद देबो, ठीक छै? हाँ। आइ हम सोचलू धान कटालू, हाँ। से कमला मेला आबि गेल अथी करे ले घूमै ले। अरे चुप रहो, सब दिन काम काज लगले रहे छै। आइ छै पूर्णिमा के दिन, कार्तिक पूर्णिमा छै, त कमला स्नान नहीं करबी बेटा रे? हाँ, हाँ। कल बनाए। तोहर बाबू के हरदम कामे काज देखाइत रहे हो। देखियो ना आइ त मेला ठेला, बाप रे, तो खूब भीड़ लगते रे बाबू। अगे में हाँ। अखन त कहाँ लागल है मेला ठेला गे? रे बेटा, अखन भोरका पहर छै ना, त एगो दूगो लोग छै, आ जब कनी और फरिछ होय तनी हैया गे में, हैया गे, हैया गे कनी मनी लागल है मेला। हाँ, देखी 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 देखी। ई खाली देना। अरे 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 देखी, रे देखी बाबू। हैया गे में, ई डमरू डमरू। अच्छा। हाँ, ई तोरा हम सबटा खरीद देबो, पहले तू हमरा फेर नीक बदमाशी जिका करऽ कमला लगलही। स्नान कर दे, तेकर बाद तोरा सब कुछ जे जे कहबी से से खरीद देबो, बुझलियै? लगे उ जीप वाला गाली गे, ई वाला हैया देखी ना केते टा गाली है, देखा छी हैया ये। अरे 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 बेटा, तोरा हम सब खरीद देबो, तोहर बाबू पैसा लके यार होतो ना बहुते। तू खेती बाड़ी में पैसा लगेबे कि हम एकरा सामान खरीद देबे? देखे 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 मेला में जादे हाथ बाबू खर्च कोई हो नहीं जाए। गाली देते हैं। चुप रह तू। आइयो हाँ। हमरा दूगो चार गो धिया पुता है कि चार चार गो खरीदे पड़ता है? लो दक दर दुनिया में एगो बेटा है, एकरो से अखरमान पूरा नहीं करबा। खरीद दिए ना सब चीज, एलो सब अपने खरीद देबे। चल बेटा, एलो चल। अपने खरीद दियो। पहले कमला स्नान कर ले, तकर बाद हम बेटा के सब कुछ खरीद देबे। की हैया गे में, हैया देखी ना गे भोमा लेदी वाला पीपू गे। आँय? हां हैया, हां देखी बजबै छै। हैया मैं आगे बोल के की गल बे बाबू के धोती में अना का बजा दो। छोड़ पड़ जाए, अब बजबैया कैसे? रे बेटा, देखी त देखी त। कान के तू पर्दा हमरा फाड़ दे। अरे तू बाप के धोती में की जाके पीपी बजेबी? उ त भोर के अपने रंग बिरंग के बाजा बजबैत रहै हो। ए देखी ना बाबू त हमले एते त आए हम। जा जा जा। एगो चितै ना की ए, देखी, केते फेर शुरू भ बाबू गेलै। हमर। देखी। कान पकड़ के उठा दे। चाल बोलो हम खाइ देबो। गे दैया के दैया, बुझा। हाय, शांत रह। मोन बढ़ा देने छी। दुनू शांत रहो, घर बाहर दुनू एक के रंग। आय कम से कम बाहर शांत भऽ के त रहू ना। बाबू के मुंह चमाइल के लाते नहीं तो हम कंचे गल में हाथ के पटक देबे। पूरा कान फाड़ देबो, सब बुझ ले। देखबा बजबे। अरे देखी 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 देखी, लड़ लिया लड़ लिया, भने मेला लगा दियो, ओते लगा दियो मेला। देखली गे मैं देखली। रे छौड़ा रे, रे बेटा रे, रे बाप हौ, एना किया करै छै? ई कोन बाप है? हमले एते टा बाप है। तोरे एते ऐसे की? आय एकर मतलब कथी बाप नहीं है? दिमाग खराब करे छै तू, बड़ तू बजेला हमरा। चल ई सब रख। हमरा ई कली देना, ई कली देना। हाँ। बाबू हमर सोना हमर, चलो ई अखन राख दो, पहले नहा लेबे ना, तेकर बाद अपन बेटा के सबटा सामान खरीद देबे। आ ओहो त छोटका की गाली बलका गाली हाँ जबे। हाँ, जब तोरा लड़के। खरीद देबा, अपनो ला लेबे पायल, कान के झुमका, ई सब देखै छी कते नीक लगे पायल सब, कान में का सब रंग बिरंग के छै रे बेटा। हम अपनो ला लेबा आ तोरा खरीद देबो की? हाँ, हमरा खरीद दिया, हमरा कंते खरीद दिया। आ अखन त रुक न, पहिले रुक न रे, हमरा एकटा बात के चल चिंता बाबू, भ हमरा रहल या। पाइ देना। आँय ओना के तोहर मौसी के कहलियो कि बहिन गे सबेर सकल पाहुन के लक आबि जिहे, दुनू बहिन साथे स्नान कर। आ से देखै छी अखन तक देखै छी तोरा मौसी के आ मौसा के कहाँ रह गेलै? मचिया मोचाए थाय। हाँ बेटा रे, तोहर मौसी आ मौसा दुनू को ये तो, लेकिन देखै छी अखन तक और बढ़िया लगते मेला में घूमे में। अरे मिलतौ तब ना, अखन तक कहाँ एलै? हैया गे कतनी मुली जबे गे। देखो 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 देखो, ई छौरा के खाली अपने पड़ल छै। खाली देना, खाली देना। हमर बच्चा हाँ। सब कुछ खरीद देबे हम, पहले मौसा मौसी के मिलत, हाँ सब कोई मिलके स्नान कर लेब, तकर बाद जते तोरा मेला घूमे के होतो, जे जे खरीदे के होतो सबटा खरीद देबो, ठीक है? कने दे मोची मोचा। वएह तो देखी ने, देखे ने छियै। रे बेटा एक काम करे छी, रुक त की तोहर मौसी के हम कनी फोन कर लितिए, नहीं देखाय है त एक बार फोन क के पूछ ले छी कि आखिर कतई दुनु प्राणी रह गेले। हेलो। हां हेलो दीदी। आगे तू कहां रह गेलही गे? गोर लगे छिया। हाय गोर लगे तू बाद में। आगे तोरा ओन्ना के हम कहलियो कि गे बहिन कार्तिक पूर्णिमा नहेबै सबेर सकाल 4 बजे भोर में अभी है, अखन तक तू नहीं आयल छी गे? गे दीदी की कहियो, हमर भैंसी बच्चा दे देलकै आ पारी बच्चा है के। गे गे भरि दिन के तोहर भैंसी बियाह हो, कहियो बकरी बियाह, कहियो गाय बियाह हो, एतबे होइत रहे हो कि तोरा घर में सब दिन? गे दीदी ओना नहीं बोलही, पता हमर भैंसी लक्ष्मीनिया छै, आइ पूर्णिमा के दिन बच्चा देलकै हन। हां बुझलियै, पूर्णिमा के दिन पारी बच्चा देलको नै त अता आबि जो कमला का छठियार अते कर लिहे, बुझले? गे दीदी महींस के छोड़ के केना आइयौ? गे दाय गे दाय गे केहन बात तू करै छी गे? आइ गे देखियै हम कमला का चलि आयल छी बिरुआ घाट आ तू अखन तक नहीं एलही या? आइ इंतजार कर छौ त बैठ क छौरा कौलत के नहीं कि मौसी कखनी एतै मौसा कखनी एतै आ तू अखन तक नहीं एले। हां अभी के नहीं, अभी तू जल्दी आ ना, अते इंतजार करै छियौ। अच्छा ठीक हम आबि रहल छियौ, तुरंत आबै छियौ। हिनका कहै छी चलै ला, जल्दी से निकल कर जल्दी से आ, इंतजार कर छी तू सब आबी तब सब कोइ साथे नहाइब। ठीक है ठीक है आ रहल छियौ, तू जल्दी आ, हम तुरंते चलि अयबौ। ठीक छै। की काल को गे, की काल को मोची मोची? रे बेटा मौसी के ना राते में भैंसी बिया गेलै ते दुआरे कनी लेट लागि गेलै। आबै है मौसा मौसी आब? ओ चे बात है। हां हां आबै है आब। तब तो सब गोटा एके बल नहीं अबै। हां मेलो घुमबै हम मौसी के कहबै हमरा कली देला ई चप सब किछ मौसी खरीद देते, सब किछ खरीद देते बुझला। देखी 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 फेर चल गेलै, फेर चल गेलै। गलम गलम कचली चप चनाए चप चप चनाए हमरा खाली देना में आगे कनी हम खेबै। बेटा रे तोहा कही, तोहा कही त अखनी पूर्णिमा के स्नान करेलिहे ना, आ बिना स्नान के ध्यान के ने तू खा लेबही त केहन लगतै? हमरा नीक लागे खेबै तब ये। ओही चाइल पर, ओही चाइल पर तोरा लेबही तब ने खेबही, पूजा पाठ करै छै तब खाइ छै। आ नै हम पहिले खेबै, पहिले खेबै। इहा चाइल पर तोरा छोड़ के कत जाइत रहै छै, हम इहा चाइल पर तू एनाहिते त परेशान करै छै, कतौ जाइ छै त आइ तोहर इहा छिछा गेलो 7 दिन के। कतौ अबै त लोक शांति से कुछ करे है ना, आइ के पहिले तोरा खरीद दिया। चल गे धनिया कार्तिक नहाइला कमला काती में। अच्छा? हाँ गे चल गे धनिया कार्तिक नहाइला कमला काती में। अच्छा? आ सारू जी रास्ता देखत हेतै बिरुआ घाट में। अरे सारू जी रास्ता देखत हेतै बिरुआ घाट में। आइये हाँ कते नीक लगतै ये, हम जीजाजी से मिलबै, दीदी से मिलबै, आ चुना लाल हेतै हमर बहन पुतोखरा से मिलबै। आइये आ नहेबै ने बिरवा घाट में कते नीक लगतै। हाँ। आइये एगो बात कहू की? अहाँ के घरे तो कहियो बकरी बियाइया कहियो भैंसी बियाइया, बाप रे हमेशा से बियाइत रहै छी, हमरा त बुझाय कहियो अहाँ ने बिया जाय। चुप जाइ छी कमला कात नहाइला, शुभ बात बजै छी, शुभ शुभ बाजू बुझलियै। अरे पता है के हाँ। बिरवा घाट में कचरी किनबै, बड़ी किनबै, सब खेबै, रंग बिरंग के सामान सब खरीदबै दुनू बहिनी मिल के। हमहू सारू भाई से मिलबै, गला में गला भेंट करबै। देखियो देखियो या दीदी एते पर छथिन। गाय दीदी मौचा हो ओ मौचा अले चली के मौचा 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 आय मौचा तू कत देर लगा देलक आबै में? आय तोला त लाइते फोन क के मैं कहि देने चला आ तैयो तू एते लेट लगा देलक। की कहै छ बौआ, महींस बिया गेलै उहे में लागि गेलियै ना। हां तू महींसे के जल गिलबै में लागल है। अखन सारू भाई, सारू भाई और सब ठीक छै? हां हां सारू भाई सब ठीक छै। की हाल समाचार है यौ सारू भाई? हाल समाचार त हमर ठीक ये, अहाँ के की हाल समाचार? हमरो ठीके है, कन कन महींस में लागल छी कन। ओ आइ गे बहिन सुन त एमहर तू, आइ गे तू केहन भ गेलही गे? ओन्ना के तोरा काल्हि हम फोन क के कहि देलियौ कि बहिन गे तू सबेर सकाल अभी भोर हरबे में स्नान ध्यान कमला कात में कर लेब, लेकिन नै महारानी एले 8 बजे। आइ केहन छै तू? पता हो कार्तिक पूर्णिमा साल में एक बार आबै छै आ कार्तिक पूर्णिमा में नहेला से ना बड़ धर्म होइ छै। आइ के दिन कोनो गंगा कमला नहाय के चाही, बुझलही? बड़ा धर्म होइ छै। हाँ आ से तू ओते देर कर देलही, कखन से हम तीनू प्राणी एम्हर से ओम्हर ताकि रहल छी, आब अयतै तब अयतै, ई चुना ललवा तते हमरा परेशान करे, मैं गे ई खरीद दे, मैं गे ऊ खरीद दे, अब कथी करिए कह त तू? हैं की कहियो दीदी, हमरो मन छल भोरे उठ के चलि अयती, केना आउ? 3 गो 4 गो माल जाल है, सानी पानी करते ओकरा खियाबैत पियाबैत इहे लेट हो जाइ छै, एहिके चलते नहि आबि। देखियौ भैंसियो हमर बिया गेल ओहिमे, की कहै छै हमरा तू गुस्सा नहि हो। हाँ जरा हमरा कान काम काज चाहिए नहीं आगे हमरा नहीं काम काज गया धान तान कटते है हमर धान तान झराबी के है मनसा हमर वेहा द्वार तर तर गुफ रहे आवेला नहीं माने छलैया उ त हम जबरदस्ती क क ललिया छोरा हमर जिद केलकै तब अइलैया नहीं त नहीं आवेला माने छलखिन हम अपनो या आ तू बात करे छे आय अब अइले त चुपचाप रह चल सब गोटे मिल के स्नान कर ले छी। हां त चल ना त तू है त सब बरबर बरबर कने छी हम ही काना बरबर करे छी। चल बा चल लागे है सबटा बात एते क लेते साल भर से नहीं मिलले हैं जे दीदी गोर लगे छी। अच्छा निके रहू पाहुन निके रहू ए मछी गे गोर लगे छी। हां खूब खुशी रहा एते दिन के बाद मिलली है ना त सबटा बात एते खत्म क लिया। पाहुन हम बुझते छी बहिन बहिन के कतबो बतिएबे बात खत्म में नहीं होते उ अपन घर के हम अपन घर के दोनों बहिन अपन अपन घर के बतिएबे वही में पास हो जेते। अरे खिचा बतिया ले हम ककन में लागूंगा अब ककन हम गाली चावले बा देखि देख। अरे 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 नहीं तो अत्ते देर त नहीं तो कुछ देर और रुक जो पहले नहाय दे। अरे पहले कमला कात में स्नान त करे दियो तकर बाद ना चलू ना स्नान कर ना। हां दीदी चल चल बेटा चल चल तो पहले स्नान करे छी अब चलो देखो चो तो बड़ भीड़ है के रे बउआ हमरा गाली कली दे दिया। हां हां खरीद दे बाप कली दिया। अब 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 कमला स्नान करबे। ओए ओए मैया हे कमला मैया मैया हे कमला मैया कमला मैया में जब तक पानी रहे हो कमला मैया में जब तक पानी रहे हमर सैया के तक जिंदगानी रहे मैया हे कमला मैया मैया हे कमला मैया। रे बाबू आराम से रुक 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 आराम से पहले ठंडा नहीं है तो पान। अरे अरे अब ठंडा एले त कनी मनी ठंडा रहबे करतो में कोन बात छै आई ठंडी त आबि गेलै ना। सुनु आगे ढल के चाचू मां हम नहीं यार जल्दीबाजी नहीं करे के रुको ना तने पहले प्रणाम कर लिया। हां नहीं के लिए पहले प्रणाम कर प्रणाम कर लिया। हां जय हो कमला मैया से ना जय हो जय हो कमला मैया जल्दी जल्दी माफ कर लिया। जय हो कमला मैया जय हो हमर से बेटा के हमेशा जिंदगी समांग बनैने रही सलामत रहे कहियो कतौ कुछो नहीं होय जहां भी जाए हरदम सलामत रहे हमेशा सलामत रहे। दाई चल अब हिनका सबके ओतऽ खड़ा करी साइड में अपना दुनू बहिन स्नान पहले कर ले छी तभी सब अपन कर लेथिन मर्द पुरुष बाद में की हम दूध ले जाते ने बाबू तो पापा साथे नहीं। हां कमला मैया जय गे बहिन आइ के दिन में कमला में स्नान करे के आनंद कुछ और रहे छै कते नीक लगे छै ना। अगर नजदीक में कमला जी रहतथिन त सब दिन स्नान करके कमला जी में पूजा पाठ। जय हो कमला जी जय हो जय हो ले एक बार तुम काटता हे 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 5 बेर कते नीक लगे छै का चुना लाल के होते कि हम कखन जाके कोई जमा सबके साथ वो छोरा के सवार नहीं रहै छै। देखी त अहिले त कते नीक लगै छै दुनू बहिन साथ स्नान करै छै आ तू छले हा पर आय एहन दिन फेर आय त अब 1 साल के बाद एके बेर मैया ए गंगा मैया मैया ए गंगा मैया मोचा। हां बौआ की सोच रहल छा? अरे हम सोच रहल छी हमर महीस बियले तकर जर गिरलै कि नहीं गिरलै से सोच रहल छी। गंगा स्नान कर ले आयला महीस के जल गिरलै कि नहीं गिरलै। बौआ गंगा स्नान नहीं कमला स्नान एली हन करे ले उया जे है कमला स्नान कहलिया के मोछा एक जुन खैनी ताक न। अरे तोरी सालवा कहि के खैनी खेबी रे एक रत्ती को जल छा खैनी खेबी। हां कान पकड़ के सीधे ऐठ देबो ठोट पकड़ के फेंक देबो कमला धार में। केना कले छा को केना करे छा नहीं रे गो जौ ते खैनी खेते बैठ चुपचाप। सारू भाई अहाँ की करै छी बैठ के यौ? जो झाड़ा फिरबै से जगहो देख रहल छियै यौ। दूर भैया अहाँ तेहने छी कब गंगा कमला स्नान करे ला एली हरकत आ तब जाके झाड़ा फिरे के जोगाड़ करा रहल छी। उ चीज रुकै वाला छै यौ की नै छै? चुपचाप बैसू झाड़ा फिरे के जोगाड़ देख रहल है। ये भेल नहाल ये बस बस आइलौं जल्दी आब कते देर आ रहल छी धरखरा गेलै सब गोटे गाय चैन से स्नान ने कर दे के दह त आय चल बहिन चल न त खिसियाबा करतो। ना नहा लेलकै अब हम नहीं हेबै। ओए जल्दी आ गए। हां हां एलो बेटा। हां आब हम ने आबो। अच्छा नहा लिहे नहा लिहे। जाओ ना सारू भाई अहाँ नहा लिया ना तो झाड़ा फिरो से जोगाड़ में लागल हो। सारू भाई घर के चाप के रखू चाप के रखू घर जाब त झाड़ा फिरो से त अपना भाई चपने छियै यो। दाब के रखू दाब के रखू। आब हम ने आबो my के। अच्छा ठीक छै बेटा सुनू ना पाहुन भाई अहूं के कहै छी जाओ तीन गोटे एके साथ नहाउ। नहीं नहीं हम ने अखन नहा महीस जब बियाल हन जब तक जर नहीं खसे त जर के उठा के फेकबै गारबै तकर बादे हम नहेबै अभी नहीं नहेबै। यौ नहालू ना छी त हम नहीं नहाब। कमला जी आज सारू भाई ले चल जेबै। अहाँ जाके नहा लिया। नहीं हम नहीं नहाब यो। अहाँ की भेल हिनका त झाड़ा लागल है लाइटिंग न खुलासा है तब तक हम नहीं यहाँ। बारी देर से बेचारा चल कन कटा दही मनसा कहीं जाई त ये नहीं एकर आदत आई घर से फ्रेश भ कनी तो ये ठीक है दीदी ओले ये कमला का त नहा ले लेता। अरे जाओ ना भ गेल हम तो जल छीट लेली ना माथा पर भ गेले जाओ ना। मैं गए त हम नहा लिया। हां जा बेटा जा जब नहा ले ज्यादा बीच में न जाए काते में नहा ल ठीक छै। हम नहाय हां हां से त दीदी पूजा क ले छी। गे तुम पूजा पाठ के सामान कहां लोने छियै? अरे हम लाल छे ना। तू लोने छियै? हां। अरे त देर कोन बात के आ ना बैठे छी। हां दीदी ई पान प्रसाद सात जगह चढ़ा। हां सात जगह? हां सात बहन छथिन। हो कमला जी सात बहन छथिन ना? हां। अच्छा इनका पूजा पाठ करे से घर में सुखी संपत्ति होय छै। ओ हां सही बात। आ से बेटा के लोग सामान मांगे छै हमर से बेटा हरदम हंसी खुशी रहे आ जे मांगबू हिनका से पूरा होय छै। अगे दीदी जेकरा बाल बच्चा नहीं होय छै से कमला नहाय छै ना तकरा बाल बच्चा होय छै। हां अत्ते शक्ति कमला मैया में। हां दिया के दैया आ पता है आय आ तोरा माने अभी कमला में नहाला आ धिया पुता जे होय छै बाल बच्चा तो ओकर मूड़न होय छै एतऽ। ला जय हो कमला मैया जय हो। के ओए ओए मजा आबि गेलै मजा आबि गेलै ए कमला ना के मजा आबि गेलै के ओए ओए जय हो कमला मैया जय हो जय हो जय हो और नहेबै। गोदी के बालक बा कमला मैया रखी हा संभार कमला मैया रखी हा संभार कमला मैया अइब पूजे बन के सोहागिन हाले साल कमला मैया अइब पूजे बन के सोहागिन साले साल। जय हो कमला जय हो कमला मैया जय हो। बेगा बे बेगा बेगा अच्छा पाउन चुना लाल आबि जाए ना तकर बाद चलै छियै नहा के आबि जाय छौड़ा। चुना लाल रे बेटा चुना लाल रे चुना लाल चुना लाल कहाँ छै? चुना लाल ये बगल में त नहाय छलै का ये पाउन चुना लाल ये चुना लाल कहाँ छै यार? चुना लाल रे बेटा रे चुना लाल कतौ ने नजर में आवे है। कहाँ छै के दाई के चुना लाल नहीं छै? चुना लाल ये कहाँ चल गेलै चुना लाल ये? अरे चुना लाल रे बाबू कहाँ छै रे? हे भगवान ई छोरा आते त नहाय छलैया ई कहाँ चल गेलै? कहीं एहन त नहीं कि नहा के ऊपर चल गेलै? आय की करू हम कहीं नहीं देखा छी हमर। आय या दीदी हां ये कहाँ चुना लाल हो किमरो गे बहिन? हां ई छोरा के ऊपर त नहा के चल गेलै। हमरा बुझाया नहाते नहाते ऊपर चल गेल होतो। की भेल चुना लाल मिलल? नहीं पाहुन कहाँ मिललै छोरा त ओते नहाय छलैया। अच्छा ये नहीं आता ये उ बड़ी बदमाश है हमरा लगा मेला में फुकना उकना खरीदेला चल गेल हो। हमरो त सेहा लगे है नहा के ऊपर त नहीं चल गेलै। चलू चलू ना खोजै छियै चलू त आओ चलू देखै भगवान त भीड़ भाड़ है कहाँ हम खोजबै छोरा के। चुना लाल चुना लाल चुना लाल चुना लाल रे चुना लाल चुना लाल भगवान चुना लाल रे चुना लाल कहाँ छै छोरा कहाँ छै रे बाबू रे बुआ रे हे भगवान कहाँ जाके खोजिए हम आब एकरा कहीं नहीं देखाय छै छोरा कतऽ कतऽ खोजिए। चुना लाल रे छोरा रे बाबू रे रे बुआ चुना लाल। हे भगवान हे कमला भैया हमार बेटा तो कहीं नहीं मिल रहा है। हम कहाँ खोजिए कहाँ खोजिए छोरा के? हम की हम करू हमरा कुछ नहीं समझ में आवे है। की अरे पूरा मेला खोज लेलिए कतो चुनालाल नजर नहीं आ रहा है, पता नहीं कता चल गेले। हे भगवान चुनालाल कतो चल गेले से नहीं के, हे भगवान कतो चल गेले से मिल नहीं रहल है, कतो चल गेले से नहीं के। हे भगवान रे चुनालाल बाबा कतो छी रे, मिल नहीं रहल छे रे बउआ, बाप रे बाप कतो चल गेलै से नहीं के। हे भोला बाबा, हे भोला बाबा हमर बच्चा हमरा नहीं मिल रहल है, ना जान हमर बेटा कहाँ चल गया। हे भोला बाबा हमरा पर दया करो, हमरा पर दया करो, हमर बेटा कौना मिल जाए, हमर बेटा मिल जाए। हमरा तो कुछ नहीं सुनाया कते हंसी खुशी आयल छल कमला स्नान कर, असी हमर बेटा पता नहीं कहाँ चल गया, कहाँ कहाँ नहीं खोजलू कहीं नहीं मिल रहल है। बहुत हम सब की करिए भोला बाबा, अहाँ तो सबके उद्धार करे छी, हमरा उद्धार करू। दीदी ये ना करथिन, भोला बाबा के गुहार लगाथिन, कमला मैया के गुहार लगाथिन, हमरा विश्वास है कि जरूर चुनालाल भेट जेते। कमला मैया पर भरोसा है, भोला बाबा पर विश्वास है, एना करू ई सब गुहार लगाथिन, हम जाइ छियै कमला धार में देखै ला। खोज रहे बहुत खोज रहे हमर बेटा के, कि अगर हमर बेटा हमरा से जुदा भ जाए तो हम जी नहीं पाएब, जी नहीं पाएब, हमर कलेजा के टुकड़ा है वो। शादी के बाद 12 साल तक धिया पुता हमरा नहीं भेल, यह कमला जी में नहीं ले तो हमरा धिया पुता भेल जी, जहाँ भेल धिया पुता तो सब हमरा बाजिन बाजिन कहे छला, जहाँ तक कि हमर घर वाला हमरा रखे ला तैयार नहीं, तब जाके कमला माय के दिल बेटा आया। आज हमर बेटा हमरा से जुदा भ जाए तो हम जी नहीं पाए, जी नहीं पाए। पाहुन हमर बेटा के खोजने या हमर दिल के धड़कन या हमर जिया के सहारा या वो, जाके खोज लो हमर बेटा के, जो खोज लो। दीदी ई धीरज राखू, हम जाइ छियै चुनालाल के खोज के लाबै छियै, आबै छियै हम हमर बेटा के। गई दीदी एना धीरज होके खन बीते केना होतो भोला बाबा के गुहार लगा। पत्थरे के भोला यहाँ पत्थरे करे जियो, पत्थरे के भोला यहाँ पत्थरे करे जियो, हमरा पे को रति अछि नहीं धरे गियो, हमरा पे को रति अछि नहीं धरे गियो। हे भोला बाबा तो सबके पुकार सुनै छी, सबके विनती स्वीकार करै छी, हमरो विनती स्वीकार करिए, हमर बेटा के हमरा से मिला दिया। हे भगवान धार के काते काते खोजलिए, कते दूर तक गेलिए खोजत खोजत, लेकिन कतो चुनालाल नहीं मिले। चुनालाल रे चुनालाल, हे भगवान कतो नहीं मिल रहा है चुनालाल, आखिर कता चल गेले। हे कमला मैया एक my के ओकरा संतान से अहाँ अलग नहीं करियो, अगर एक my से ओकर संतान अलग भ जेते तो ओकर my कता भ के रहते, कता भ के रहते। हे कमला मैया कतो नजर में नहीं आ रहा, आखिर कता चल गेले चुनालाल रे चुनालाल, पता नहीं कतो चल गेले नहीं चल गेले। चुनालाल रे चुनालाल, चुनालाल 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 रे बुआ चुनालाल, बाप रे बाप उधर ज्यादा पानी पी ले रे चुनालाल, चुनालाल हे कमला मैया चुनालाल मिल गेले, तोहर महिमा अपरंपार। चुनालाल चुनालाल कते तोरा खोजलियो, कते तोरा खोजलियो, तू यहाँ यहाँ पर छी। हे कमला मैया, हे कमला मैया, तोरा में बहुत शक्ति छ, सही में तोरा में बहुत शक्ति छ, तोहर महिमा अपरंपार छ कमला मैया, महिमा तोहर अपरंपार छ। चुनालाल रे बौआ, चुनालाल रे, आँख खोला, आँख खोला रे बौआ चुनालाल। लगै ज्यादा पानी पी लेल के। चुनालाल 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 चुनालाल, होश में, होश में छा, होश में छा, होश में छा तू, मौजा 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 बौआ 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 मौजा बौआ मौजा मौजा बेटा बेटा तोहर माय बहुत कान रहल छौ, तोहर मसियो कान रहल छौ, सब कान रहल छौ, तोहर बाबुओ कान रहल छौ, सब मंदिर पर बैसल छौ, तोरा खोज रहल छौ बेटा, सब खोज रहल छौ। मौजा मत कना लिया ना कोनो पता नहीं चले यार। अरे तू नहाय चली, आ नहाइते नहाइते जब नहीं तोरा हेले आए छौ तो कला बीच में चल गेली। लेकिन तू चिंता नहीं कर बेटा, कमला माई के आशीर्वाद से तू बच गई, हमरा पता है तोरा कमला माई बचल को, कमला माई में बहुत शक्ति छे बेटा। नहीं कर, नहीं कर, तू चल चल माँ के पास, नहीं कहना, नहीं कहना बउआ। जय कमला मैया, जय कमला महारानी, जय कमलेश्वरी। नहीं कहना बउआ, नहीं कहना, जय कमला मैया। दीदी गे दीदी, हे भगवान, हमर बहन खनैत खनैत बेहोश हो गेलै। हे कमलेश्वरी माय, हे भोला बाबा, हमर बहन बेहोश हो गेल, हमर बहन पुतोह अखन तक नहीं होलै है, की भेलै नहीं भेलै जे कुछ पता नहीं चले। दीदी हे कमलेश्वरी महारानी, हमरा बहन पुत के जेना जेते ना मिल जाए, ऐसे सलामत चलिया हे कमलेश्वरी महारानी। दीदी दीदी, सारू भाई, सारू भाई देखो हाथ चुनालाल भेट गेलै। दीदी देखिए हिनकर बेटा आ गेल। दीदी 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 उठना, मैं उठना भाई गेलियो। दीदी दीदी ये तो चुनालाल आबि गेल। मैं दीदी दीदी देखी ना तो चुनालाल आबि गेल। चुनालाल चुनालाल कहाँ चल गए चले बेटा, हमरा छोड़ के कहाँ चल गए चले, कहाँ चल गए चले। ठीक चले बेटा तू, ठीक चल ना के बच्चा मार, कहाँ चल गए चले तू। दीदी ई त कमला मैया के लाख लाख धन्यवाद देथिन, हिनकर बेटा ओहि जन्म से लौटलक हन। हाँ, उ त बुझियो कमला धार में डूबि गेल छल, कते खोजलिए कते खोजलिए नहीं भेटल, तब जाके नदी के कात में कुम्ही पर छल पड़ल। कुम्ही पर? हाँ, होशो में नहीं छल, बेहोश पड़ल छल, पूरा पानी पी लेने छले, केना केना कऽ के एकरा पेट के दाबली, करेजा के दाबली, तब जाके मुँह से पानी निकलले त ई होश में आयल। बस बहन बस, हम सब बुझ गेलिए, ई सब कमला मैया के चमत्कार से भेलै हन कि आइ हमर डूबल बेटा वापस चलि आयल। हुनका में शक्ति छै तब ना, अरे हुनका में शक्ति छै तब ना। हर साल कार्तिक पूर्णिमा में लाखक लाख श्रद्धालु स्नान करऽ आबै छै कमला जी में, शक्ति छै तब ना। हे कमलेश्वरी माता, आइ तक तो अहाँ के सब शक्ति के बारे में बस सुनने छलहुँ हँ, लेकिन आइ अपना आँखि से अहाँ के चमत्कारो देख लेलहुँ कमला माता, चमत्कारो देख लेलहुँ। जय कमलेश्वरी, जय हो कमलेश्वरी, जय हो। प्रेम से बाजू कमला महारानी की नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु देख लेलिए आइ अहाँ सबके कार्तिक पूर्णिमा के स्नान के वीडियो देखेलहुँ हन। अहाँ सबके हरदम कंप्लेन रहैया कि जे चीज अबै छै पर्व त्योहार ओहि पर जरूर वीडियो बनायल करू, और आइ अहाँ सबके शिकायत दूर कऽ देलहुँ हन। देख लेलिए कमला महारानी के चमत्कार, केना डूबल बच्चा वापस आबि गेलै। अहाँ सब कहबै कि अंधविश्वास के बढ़ावा दऽ रहल छी, लेकिन अंधविश्वास के बढ़ावा दै के हमर सबके कोनो मकसद नहीं है। हम सब बस अहाँ सबके मनोरंजन के खातिर ई वीडियो बनेलहुँ हन। अपने सब एकरा कोनो दोसर दिशा की ओर कखनो नहीं सोचब। दर्शक बंधु इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। सामा चकेबा भाषण के वीडियो भी एहि चैनल पर अपलोड हैत, अपने सब भाषण वाला वीडियो काल्हि देखब। और हाँ, एहि तरह के और भी वीडियो हमर सबके जे कमला कात स्नान वाला वीडियो छै या सामा वाला वीडियो अन्य चैनल पर भी रिलीज भेल हन, जेनाकि Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, ई सब चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, लाइक करब और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। Facebook page Maithili comedy Dhorba और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करब। इएह के साथ फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।